बाबू हमरा कथु कहै छो त कहै छो माई के कथु नहीं कह। तू कथि कह लेबी? कान खोल के सुन ले, ये हमार लास्ट फैसला हो। तोरा दुनू के बात नहीं चलतो त नहीं चलतो। आ तोहर बियाह ओए अंडा वाला जरे हेबे हेतो। नहीं करे अंडा वाला से कला टेंशन ले छे तू। बौआ एगो बात कहै छियै, तो जहिना हमरा कहले तहिना तोहर शादी फिक्स हो। कह देलियै? हाँ फाइनल भ गेल हो। लेकिन एगो बात तो ई नहीं सोचिए जे हम हमरा तो अंडा देले घूस में त करा देलियो, से नहीं। तोहर व्यवहार बढ़िया हो, तोहर चाल स्वभाव बढ़िया हो, बुझला ही। आ लड़कियों बड़ चिकन है। लड़की तो बड़ चिकन है, देखने छी ना? हां देखने छी चाची, हम आगे पेड़ छुआ चाहे छी। पैर कला छुए भले दूगो अंडा the they जाय छी नाश्ता कथि अहाँ के जते नहीं नहीं दुइये दुइये। हां हे आई दूटा बेसी ललिए। आई हां बहुत बड़का खुशखबरी सुनेली हमरा। खुशखबरी त हेबे करे। आ बढ़िया से एकदम व्यवहार से बेच आ बियाह दान होते ते में त भेटबे करबो। हां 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 बात है फाइनल, हम कहै छी मने फेर क लिए हमरा जानकारी करा दे। होती होती जा जा। आ बौआ अब ये बियाह हो करला त चार गो अंडा ले ले आई है। हां ओ भाई एकरा देखने छियै? देखू कनी ध्यान से। चिन्है छियै एकरा? बोले ना, कतौ देखने छी? नहीं मैडम, हम एकरा नहीं चिन्है छी। नहीं देखने छी कतौ? नहीं। अच्छा जे कतौ देखब ना कुत्ता के चट्टा के त सीधा आबि पुलिस स्टेशन में कहब, बुझलियै? कहलियै मैडम कथी? ई कोन गलती केने से? गलती त भारी केने है, लेकिन ई हम बता नहीं सकै छी। बस ई अपराधी के देखब तो सीधा आए पुलिस स्टेशन में, आ नहीं तो हमरा फोन कर ले, ठीक है? हे रुसनी फुल्ली बीमारी पकड़ लेने हां आय देखा घर में अंसा रेडी भ गेले आ तू अभी तक रुसले छी। चुपचाप जो तैयारी हो आ वयन चल, सब कोई आबि गेल है मला फेर हेते भा जेते शादी। कोरीबा तोरा कहै छु उ लड़का ठीक नहीं है, बाद में तू पछताइले ना त फेर कहिला। हे पहले मनहूस के घर से बाहर निकाल, जे हेते से देखल जेते। मनहूस त अहाँ भ गेली हमरा और केला। चल जल्दी तैयारी भ गेल छोरी। अंसा अंसा गाड़ी में बैसू। कैला काम है बैसू। नहीं हम नहीं बैठबे। एकरा देखने छियै? एमहर आउ ना। बेर बेर कहै छी ओहि श्रद्धुआ के हम के जान गेलियै त ओहि दिना कहने रही आ फेर हमरा पाछा कहिला। याद करू ना, कतौ देखने छी, कतौ चिन्है छी, कोनो रिश्तेदार कतौ गांव घर में देखने छी आसपास त कहू। हम कहै छी बापो जिंदगी हम एहन छौड़ा के नहीं देखने छियै। त बैसू गाड़ी में। कैला बैसू ना। देखू मैडम यहाँ गोर लगै छी, हम गरीब दुखिया आदमी, दुगो धिया पुता है हमरा, आ एना ने पाछा पाछा करू, लोक देखते कथी सोचतै। हैं हम मरद छी से अहाँ के पाछा पाछा करबै त लोक सोचतै? से बात नहीं है, जनिए छी आ पुलिस छी ना। आय 17 बजे जब पुलिस हमरा टोकतै त गौवा घरवा कथी कहतै, चोरी कइने है कि डकैती कइने है। त ई देखियौ न कनी ध्यान से देखू, कतौ न कतौ देखने हेबै। हे पुलिस जी यहाँ के शपथ खा के कहै छी, यहाँ मर जाय ओकरा हम देखने होबै त नहीं, हम देखने छियै आँखि बैठे माय मरे जा। कतौ जतौ भेटतै न ततौ ही बीचे बीचे भांग देबै, भांग देबै ओकरा। गोली जे है ना सीधा लगेबै। साला हमरा दिमाग खराब कइने है, टेंशन पर टेंशन देने, ऊपर से फोन आबि के हमरा परेशान कर देने। अखन तो कहै छी देखने छियै? नहीं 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 देखने छी त गाड़ी में बैसू। ना नहीं हम कैला देख, हम कैला बैठ जो सरदुआ के कोनो काम में जाओ, ये मरकी वाली पुलिस नहीं हमरा पाछा करैया, नहीं जेबे खेत पर, हम घरे चलि जाइ छी। हां अंडा बाला करुने बिया वाला गीत गबै छियै दोसर बढ़िया गीत गाउ ना हमर बेटी के बियाह होय कुलक्षणी के कुलक्षणी नहीं कहियो ने त अंडा वाला अंडा कपार पर फोड़ देत। हां बाबूजी ले कैला भी ता बजे कुछ नहीं हम मुंह में टेप में सुब सुब बियाह आ मांगाला मैं देनो आज है आनंदा वाला आयला मांग जा अंडा वाला कहलिए दुल्हा छथिया आयला घर घर चमकाई पा गए आनंदा वाला है कैना हुरकै छियै यहाँ मुंह सुखेले है तै दुआरे कोनो बात नहीं माला फेर देखो बुआ के हंस ठार ठार माला फेर कर माला फेर कर जे होल छले गीत लो धरू त अंडा वाला हे हे खाली अंडा अंडा वाला करै छियै ये कहां जाहि हम थोड़बे करै छियै नाम नै मालूम या ले गीत गीत में चलै है लड़का लड़की के गाय होई अंडा वाला सोनो हमारा पुकारला लिया फूल की हार अंडा हाथ में रखने रहू आ गीत खत्म होते पट दबते रहा उहे त दुटा अंडा लै छलियै एगो फ्री दै छल तै दुआरे त मुंह में या अंडा वाला छोड़वा दिया कैंसिल करवा दिया बनाने बाजू। हां करवा दिया ना करवा दिया अंडा वाला सुन लो मेरे पुकारा ले लो फूलों की हार चंपा चमेली से माला बनी है। कहियो तो तक पाछा पाछा करते चलि आयल। ई शादी नहीं होवा सके कैला मैडम जी हाय हगरा अहाँ शांत रहू हमरा से पूछै अलैया मैडम कते बाजी कहू हम नहीं चिन्है छियै त नहीं चिन्है छियै वो कथी है फोटो में हीरा की सांप सोना है आय जा खा लेबै हम। ए सन कहबी औरत हम ओइ फोटो के देखा वाला नहीं एलियो ओइ फोटो में एक आदमी के पकड़ल एलियो। कथी? हां कोन आदमी है कोन आदमी ये मोबाइल में एगो फोटो है यो कत है नहीं है त उ हेते बाहर घूमे ला गेल त ओकरा बाहर में जाके पकड़ते ने। देखियो त आई मोबाइल में जो फोटो है ना वो आदमी कोई नहीं ई है ई। नहीं मैडम जी ई फोटो में का आदमी नहीं मिले है। देखियो मैडम हम अहाँ के कह दै छी ओनाही तो हमरा पर कुलक्षणी के आरोप लागल है आ यहाँ हमर शादी नहीं भारू। अच्छा ई आदमी नहीं बुझा है ना? नहीं ठीक है हम अखन ते देखबे छी एकर असली रूप। ए मरो साला हाय ककरा चकमा दै छै ककरा चकमा दै छै। अहाँ सबके पता है ई जे फोटो देखियो ई फोटो एकरा से नहीं मिले है ना? नहीं ई देखियो देखियो फोटो के फेस ऐप से बना के देखियो कते लड़की के ठगने है ई देख लिए। अरे अंडा वाला रे मसरुआ अंडा बेचै छलैया हे हमरा नहीं बुझल छला। ए बजबा हां चकमो दै छै चकमो द दियो। हां देखियो मैडम ई गलत बात हब ओकरा उ फोटो में नहीं मिली फेस त अहाँ के ना ओकरा फसबै छी। ए तू जानबे कि हम जानबौ एकरा त हम वही दिन हमरा एकरा पर डाउट भ गेल छले। पीपर के गाछ के नीचा में जे बैसल छले आ तोरा से पूछने छले एकरा देखने छै त तू मना कइने छले ना तहियो हमरा डाउट भ गेल छलो। रात भर बैस क तोर मुंह मिलै लियो कि तू केना केना फेस के चेंज क के तू सैकड़ों लड़की सब के जे बदनाम कइने छै आ जिंदगी बर्बाद कइने छै ठैक के भागल छै। आय हां सही से बेसी सबके गहना जेवर जते है ना पैसा कौड़ी सब ल के लूट के भागल है। वही बात है क्या तोरा कहै छले उ लड़का नहीं ठीक है आई हमर बेटी फंस जीती के ओइ में टाटी वाला कहिन क्या बाजू ना सही बात है ये। हां भगवान गई दैया ई अंडा बेच बेच के लड़की सब के फंसबी छले मैडम सही में हम कुलक्षणी छी। ए हट त ए ए मरा ए मरा ये मरा लेके हम मैडम गोर लगै छी मैडम हम नहीं चिन्हलियै एगो का अंडा हमरा फ्री दै छलैया। तोरा क्या दिन हम रास्ता में क्यों दिन हम रास्ता में पूछ लियो एकरा चिन्है छै एकरा चिन्है छै त तू मना कइले आज तोहरे ला हम भेटलियो एकरा। हम अनर छी नहीं सुझाइया अनर बेटी कहे के कहलिए बेटी हमर कुलक्षणी है कतौ बियाह दियौ। हे ओकरा लागी होते कुलक्षणी, हमरा लागी नै। ए ई नाटक बंद कर, एकरा ई हटो ना, हटो ना, बियाह करबे चल थाना में ल जाओ। ओत्त बियाह करबो, बियाह के मर्म की होय से बुझेबो। चल आई आई लाज नहीं होय है करती आई एगो अंडा के लागी अंशा के जिंदगी बर्बाद करे पर तुलल छलिए या। नहीं नहीं हम कुछ नहीं खेली, सब सवारी लगल छलिए हम काकिए के आ हमरा बाबू के। नहीं बउआ गे पैसा हम तो कहलिए कथी मैडम एकरा लए नहीं गेलै, सबसे बड़का काल तो ई है। पहिले तू कहने छी हम लड़का खोज के तोर बियाह करेबो चिकन। ए कथि पर छी अहाँ सब, जाते ऐसा। चलो अब एकरा जरूरत संगत नहीं राख के होई। चुप ना चुप।